नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। सीएमजे फिल्म्स के बैनर में बनि रहल मैथिलीक बहुप्रतीक्षित फिल्म सलहेसक शूटिंग के दोसर शेड्यूल जारी कऽ देल गेल अछि, जकर जानकारी दैत फिल्मक निर्देशक संतोष बादल जनौलनि जे दोसर शेड्यूल में हमरा लोकनि फिल्मक अधिकांश भाग मिथिला प्रक्षेत्र में 11 नवंबर अर्थात शुक्र दिन से शूट करब, जकर सबटा तैयारी पूरा कऽ लेल गेल अछि। ओ जनौलनि जे हमरा लोकनि दोसर शेड्यूल में 15 दिनक शूट रखने छी, जाहिमे मधुबनी जिलाक मरुकिया गाम, राजनगर स्थित राज परिसर, पड़ोसी देश नेपालक जनकपुर आ महिसौथाक अतिरिक्त आन आन ठाम शूटिंग करबाक नियार अछि। ओतहि एहि फिल्मक producer doctor C M Jha जनौलनि जे सलहेश पूरा मिथिला समाजसँ आइयो जुड़ल छथि। सलहेश मात्रे योद्धाक रूपमे नहि, एकटा प्रेमीक रूपमे सेहो विख्यात छथि। सलहेशक गाथा मिथिलाक माटिसँ जुड़ल अछि। ओ मैथिल योद्धा छलाह, से हमरा लोकनि एहि फिल्ममे बेसीसँ बेसी मिथिलाक स्थानीय कलाकारके कास्ट कऽ रहलहुँ अछि। एहि फिल्मक लाथे हमर सभक उद्देश्य सम्पूर्ण मिथिलाके एक सूत्रमे जोड़बाक अछि। तऽ ओतहि एहि फिल्मक कंसेप्ट आ स्टोरी राइटर अजित आजाद जनौलनि जे एखन धरि जाहि दर्शकके लेल, जाहि मैथिलक लेल मैथिली फिल्म नहि बनैत छल, हुनका सबके ध्यानमे राखि हमरा लोकनि फिल्म निर्माण कऽ रहल छी। उम्मीद अछि जे मिथिला समाज एहि फिल्मके हाथों हाथ लेत। जनतब दी जे फिल्मक किछु हिस्साक शूट पहिल शेड्यूलमे ग्रेटर नोएडाक अल्फा 2 स्थित जीएसबीए कैंपसमे कयल जा चुकल अछि। एम्हर एहि फिल्मके अनाउंस भेलाक बादसँ लगातार सोशल मीडिया पर लोकक उत्साह देखल जा रहल छैक। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। हँ, हमर सभक फेसबुक पेजके लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।